दोस्तों, आप लोगों का हमारे इस नए ब्लॉग में। तो जैसा कि आप लोग देख रहे हैं कि दादी बैठी हुई है और ये यहाँ पे आग भी है, तो आग सेक रहे हैं हम लोग। तो आज बहुत दिनों के बाद वीडियो बना रहे हैं दादी के साथ। तो मैया, आइ रौद उगल छले हँ, आइ रौद उगल छलो ने बढ़िया? हाँ रे बाबू। हैं? आइ रौद उगल। आइ कतेक दिन पर हम बाहर भेलियै आ ओहि दुआरि पर खेलियै रौदमे बैस कऽ। चलिए। तो दादी बोले कते कि दिन आज पर। कितने दिन के बाद वो बाहर में बैठ के खाई है, क्योंकि आज थोड़ा सा धूप उगा था तो मौसम आज ठीक था, तो नहीं तो ठंड होता था तो वो अंदर में ही खाती थी वहाँ पे बैठ के घर में। तो आइ जहन रौद छलै तहन किया ई घूर केने छी तू, आगि लेसने आ छै? अखन जे होइ छै जे- अच्छा, अखन ठंडा लगै छौ? हँ, सूर्य डूबै छथिन, अपन ओरियाबऽ लगै छै। तहन पवन दुनू अशोक सेहो देलकै, ओ फट्ठा आनि कऽ बैसल छी। तऽ कहाँ एहिमे अथी कहाँ होइ छौ, धधरा कहाँ होइ छौ? हैं? धधरा कहाँ होइ छौ, धधरा धधरा? धधरा जानि कऽ नहि करै छी छठ। किया? एहिना आगि मध्यम नहि धधरा हुआ फट्ठा दऽ। अच्छा, ये फट्ठा ये बांस का है तो ये डालेगी तो फिर धधरा होगा तेज उसका। तो अब एकरा पंखा किया होकै छियै एना गे? हैं मैया? तोरे दुआर तू एला है। नहि नहि, तऽ हम एकरा एकरा जे पंखा होकै छी ई अब जारनि के, तऽ एकरा ठंडा नहि लगतै? एक तऽ ओहिना ठंडा मौसम छै, एकरा एकरा दिक्कत नहि हेतै से कह? तऽ एकरा किया पंखा होकैत रहै छी तू? बेचारा एकरा ठंडासँ परेशान होइत रहतै। केओ रहै तहन है, तकरा संग भाजी किछु खोजैत खाजैत कहुना कऽ समय कहुना कऽ समय बितबै छँ, सएह ने? जते गाड़ी जाइ छै, हे वएह जाइ छै, वएह जाइ छै। हमरा राजनके नहि छी गाड़ी, नहि, ई नहि एतै, ई नहि छियै। तऽ रुकि जो, एकटा हमरा फोन अबै छौ। तऽ घड़ियो दिस एकटा फोन आबि रहल छौ, तऽ एकरा एखन वीडियो बन्द कऽ दै छियै आ देखै छियै के छियै, नया नम्बर छै। तऽ तू वीडियो किया ने बनबै छियै आब? ओ फोन आयल छलै, केओ अनजान नम्बर छलै। बनेलासँ की होइ छै? की छै, कतहु बहरेलहुँ, किछु देखलहुँ, सएह ने लोकके लोक कहै छै कि बुझै छै। रहै छी घरमे घसिया, की बनाउ? ताहि दुआरे नहि बनबै छी जे भरि दिन घरेमे रहै छँ, ताहि दुआरे? हँ, तऽ कखन निकलबै? तखने निकलै छियै। ओ अथीमे रहै छै बेसी। तऽ एकटा गप, तऽ तोरा तऽ नीको नहि लगैत हेतौ असगर? आँय? असगर नीको नहि लगैत हेतौ, केओ गपो नहि करैवला छौ तोहर। एगो दूगो जे देखै छलियौ, एगो दूगो मैया अबै छलखुन हँ, एगो दूगो मैया सब अबै छलखिन हँ ने। पछिला बेर जब हम गाम आयल छलियौ तऽ ओतऽ मड़बा पर बैसल रहै छलियै, गप सरक्का चलैत रहै छलौ। ओ मैया सब चलि गेलखुन सब बाहर, नहि तऽ नीको नहि लगै छौ। कतेक संगी छलियै, हमरा भरल रहै छलै। सब भागल, सबके बेटा लऽ लऽ गेलै। एहि दुआरे बूढ़ लोकके कखन किछु भए सकैए। कहतै बेटा पुतहु छोड़ि देलकै, बुढ़िया मरि गेलैए। ताहि दुआरे केओ नहि रखलकै, सब लागलै देख। सएह। तऽ डर होइए जे रस्तामे ने किछु हुए। तेँ नहि हम जाय चाहै छी। तेँ तू बाहर नहि जाय चाहै छँ जे रस्तामे किछु भऽ नहि जाउ? हँ, आ बाहर जाय लेल हम नहि छी। ओ हमरा सामनेमे छै एकटा राजपूत, बीमार छलियै बाप। खूब धनिक सब छै। ओकरा सब कहलकै, लए आनियौ एहिठाम। कतऽ, दिल्लीमे? आँय? दिल्लीमे? हँ। सामनेमे घर छै छै। ओ की केलकै तऽ लऽ अनलकै, रस्तामे कोनो चलि स्टेशन पर उतारलकै, बुढ़बा मरि गेल। बुढ़िया छै कि? बूढ़ छलखिन ने, बूढ़? आँय? बूढ़ छलखिन हँ, खूब बूढ़ छलखिन? नहि, तेहन नहि छलैए। ते बुढ़िया नीके छै, बड़ बढ़िआँ छै। बुढ़वा खूब बूढ़ नहि छलै, तऽ बीमार रहै छलै। मरि गेल बुढ़वा। तहन केना होइ छै भाग? अपना स्टेशन पर आइ नागलोइ आबि गेलै। तखन कतहु आओर रस्तामे आगू पाछू से दिक्कत होइ छै। तऽ तऽ ताहि दुआरे तू आब हँ। शहर नहि जाय चाहै छह। आब सबठाम तऽ सवारी गाड़ी जे लगतै, गाड़ी पर से उतरि कऽ कोनो अपना गाड़ी पर जाय, कोनो सवारी से एक डेग हमरा बाबू नहि चलल। आब चलल नहि होइ छौ बेसी? एहि घर से एहि घर नहि जाइ छौ, पकड़ि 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 तो अनेरे किया बेटो सबके फाँसी लगायब, अपने से जे है से। ताहि दुआरे आब नहि जाइ छह तऽ आब गामेमे रहबी तू, सएह ने? जतै छी ततै। हँ, तऽ गामेमे छी ने। चलिए दोस्तों, इस वीडियो को यहीं पे एंड करते हैं। और वैसे अभी तो मैं दादी से बहुत सारा बात करूँगा, लेकिन वीडियो लंबा हो जाएगा, इसीलिए इस वीडियो को यहीं पे एंड करते हैं। तो अगर आप लोगों को वीडियो अच्छा लगता हो तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, लाइक कीजिए, और चैनल को अगर अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। तो चलिए अब मिलेंगे आप लोगों से नेक्स्ट ब्लॉग में।